खाओ प्रेम से आहा हा हा देखियौ अहिना दुनू आदमी के प्रेम बनल रहते पति पत्नी के की तऽ लोग देखे वाला देखते रहते जले वाला जलते रहते खाओ खाओ अहाँ हमरा खूब मानै छी लेकिन की आ अहाँ हमर बहू छी हम अहाँके सएह छी तऽ अहाँके हम नहि मानब अहाँ हमरा नहि मानब तऽ केकरा मानब पड़ोसी के सएह ने हम्म। हमरा जकाँ लेकिन घरवाला भगवान सबके दिए खाओ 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 लेकिन परोड़ अहाँके के हाथ झुरी में कऽ देने जादू है जादू हाँ हाँ एते टेस्टी खाना बनबै छै एते टेस्टी मन तऽ करे कि हाथ एकदम चटैत रहिती तेना हाथ लगैत चटैके रहै कोन जरूरी छै जब हम हाथ चटाइए रहल छी की से तऽ है खाओ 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 मुँह खोलो खटैत खटैत हमरा जे अछि आ देह हाथ ऐठि गेल खाउ ना एते धीरे धीरे क्या खाइ छी भैया खाओ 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 आहा, आहा। बाप रे बाप बहुते श्या बहु देखलहुँ लेकिन हमरा बेटा जकाँ श्या बहु दुनियामे कतहु नहि भेटत कतहु नहि रे रे ई नीक लगै छौ आँय देखियौ ई नीक लगै छौ देखियौ जखने श्याम खाय ला बैठ छियै जे कुत्ता नहीं टपक जाइ है कुत्ता नहीं टपक जाइ है बुढ़वा बुढ़वा कहीं के बाबू खखार के नहीं आबै छै आ तू तऽ बाते नहि कर बुझला ने तो जे बात करै छ ने सौंसे देहमे हमरा जे छै लगैया कि बिढ़नी डसि लेलक हे कतहु देखलक दुनियामे आँय जे साँय बस साथे खाइत होय साबो खाइ छै संगे घर में घुसि कऽ खाइ छै लोक नहि देखै छै आ की कथी अगना में खाइ छै तऽ कथी के देखै तू ही देखै छ लोक तऽ नहि देखते लेकिन तू देखै छह हट गई नजर गड़े छ कुत्ता के तरह कौआ के तरह नजर गड़े चील के तरह ई जे हमर कहू बेटा हिनका पुतहु नहि की करे देखल नहि जाइ करे। छै हाथ धुना हाथ धुना हिनका नहि देखल जाइ छै से कहियौ बाप रे भाई एको रति तू लेकिन बाप नहि हमर लगै छ जेना बुझा कि तू हमर भाई छ हन हनायल घर में ढुकि जाइ छ आँय ई तऽ दुनू प्राणी खाइ छै लेकिन हँ हँ सुतल आइ बैठल तऽ छै खेबे केला की ने खाउ, आँय? एहिठाम टांग पसारि कऽ दुनू जे छै ने भरि पेट खाबो नहि सुति रहैया तो ओकरा पर टांग देने रहियै ओ तोरा पर हाँ तऽ देने कथी भऽ गेलै पति पत्नी है तऽ सुतबै नहि पति ओ पत्नी। तू अइहे, तू सुतै आँखि तऽ खा के तू सुतै। देखिहे। रे सौंसे देखिहे गाम में सुन ना रह दियौ ने हम हटा दै छियै बाप रे बाप। रे, सबके और- बाप रे, देखली लेकिन एकरा नहीं तऽ नहीं देखली बाप। हँ तऽ दोसरो घर में देखै छी ने बेटा पुतोह के एना दोसर घर में तऽ करै नहीं छै। प्रेम करे है पति पत्नी में श्याम में झगड़ा होइत रहे हमरा दुनू में प्रेम है हम एकरा खिबै छी हमरा खिबै है हँ तऽ हगतौ तऽ सेहो खा हाँ, तऽ कथी लिहे भऽ जेतै लोग बेटा पुतोह के सलाह देला हगतौ ना तऽ सेहो चाटि हाँ तऽ लिहे कथी भऽ जेतै चटनी समझ के ओ ये। चटनी लेबै। खेबे करतौ तोरा बेटा पुतोह के मिल व्यवहार के रहेला लोग की कर छै जादू टोना एने ओने नून तेल करबे तऽ? छै आ हिनका देखल नहीं जाइ छै आँख के बीज जैसे जे मेटाइल जाइ छै हमरा नहि देखल जाइ छै हमरा तऽ देखल जाइ छै गौआ जे देखैया गौआ सब बाबू ककरो लऽ के उड़ारि गेलियै या कि दोसर मनसा के मुँह में खुआबै छियै तऽ- जे गौआ देखतै तऽ हमर भोज पानी काट देतै लाज इज्जत सबटा घोरि कऽ पी गेला देखै छियै जबरदस्ती हमरा पी बेशरम गेला। बनबैयै है, लाज के कोन बात के हो हैं? पति पत्नी छै कुछो करबै तब लाज के कोन बात के? रास्ता पर का घर छै रास्ता हैं? पर के घर टाट फाड़ि फाड़ि कऽ लोक सब देखैया हाँ तऽ देखै तऽ देखे दह देख पड़ोसी जेल मरे अरे कोनो चीज के तरीका होइ छै कथी का ना तरीका ही हमरा तरीका सिखेतन हम दूध पीबा बच्चा छी दूध पिलाई लऽ के अंगने अंगने अच्छा। घूमै छियै यानी आँय? हम साहेब तोरा हमें केना रह के चाही से है हमरा बुढ़बे के ने सिखेतन। देखल जाइ है बुढ़बे के ने देखल जाइ है चलू अपना ना, भात बुढ़िया नहीं रहिती खेलियै। तब ना जानती यै, हाँ। भात नहीं खेलियै चलू बौआ परोठा बना बड्ड दै छी। पछतेबे अखन कहि रहल छौ तऽ नहि मानै छै ने हम्म। अखन तऽ मुँहे में ठुस ठुस कऽ खियबै छौ हाँ, तऽ ना कथी भऽ गेलै? हाँ धीरे धीरे समय आबऽ दही जखन नुआ साफ करे तो देखै छी? हाँ। हाँ सब मालिश करबै करे। सब करबै तोरा के हाँ, लाज तऽ पड़तै, जखन सब मौगिया करबै हे भऽ गेलै सब तऽ कोन करबै देखी जे मौगिया ये। भऽ जाइ छै छक्का छौड़ा भऽ जाइ छै ने ओकरा नहि बाबू कोनो आब लाज। हमरा तू हेबा सब छक्का। बुझाइया हमरा बुझाइया हाँ। कि हिनका कहियो कुत्ता कटले छनि आब जेना जेना लौका लौकै छै तेना तेना हिनका चमकी बीमारी हाँ। स्टार्ट हो जाय डर तऽ ई बात के कि मर नहि। जैथिन तऽ सुख सराद कतऽ से करबै अखन नहि कुत्ता कटलक हँ चलू, जाहि दिन चलू कुत्ता ने। काटि लेलक ने ताहि दिन तऽ तोरा दुनू के भमोड़ि कऽ तेहन का खा जेबह ने छोड़ दै छियनि से बहुते बुझै छथि। चलू ना, भात लाज घाट भाग एक नंबर भरि के कऽ दुष्ट पी छै गेल। बुढ़वा, दुष्ट छै एक नंबर के, एक नंबर के दुष्ट। सौंसे गाम में काना खाय के फूसी तऽ लोग शुरू। दुश्मन के बीच में टांग नहीं अड़बै छै। ई देखे आबे कि बेटा पुतोह जाना की घर में। है, घर में क्या हाँ। बाहर में नंगटे नचत? अपना अंगना नंगटे घर में छै। अपना अंगना घर में। हमरा राज में नंगटे नाच देबौ। बड़का राज वाला बेटा कहै छै जे घर घर में कमा के दै छथिन 50 गोबर हजार के रुपया राखी। महीना। भागा ना तऽ हम चूल्हे में लगा देबो। पुतौ छ, पुतौ जकाँ ए रह। सासु छ, ससुर जकाँ रहत तऽ मुँह में हक देबै। मुँह में हेक दै छथि, बाप के हगै छलक मुँह में। पति त है बेला जे है चलू ना, बेशर्म है। परोठा भुजिया बना। हाँ रे। आब घर में बाप जाइ छी। पतित भऽ गेलौ। हाँ, हैं? घर में आब जाइ छै, घर में खिड़की फाड़ि फाड़ि के देखिए आब। कहै छै। आब ना घर में जे की करे श्याम सेहो देख। हाँ, चलो देखिए अथी। बेला खा लब नहीं, छोड़ल के ना बेटा, खा ले। बेहाया छो छो ना। दिल में आज क्या है चाची की तू कहै कहे तो ये भौजी सुनू सुनू। बाप की रे भेल? बाप। बड़ा हनहनायल जाइ छी, कतऽ जा रहल छियै? यौ, बड़की चाची कए दिन से कहै छथिन आबै लए, बुझलियै? आ नहि गेलियै हन। हाँ, आब हाँ। हुनका कोन काम छै की तऽ ओ पता। चाचिए आर लग जाउ, कनि गाँव घर में देखबै घुमि के से ने। जा तऽ पुतोहु छियै यौ, तऽ कतऽ जेबै घुमै लए अहीं पहिले अरे, कहू तऽ? मंगला के कनिया तऽ अहाँके दियादिने लगत ने। हाँ। कनि ओकरो तऽ जायल करियौ, देखियौ की भेलै हन। तऽ सुनू ने, फुर्सत हेतै तहन ने जेबै, से नहि बुझै छियै? ए, अपने काम से फुर्सत जेबै। नहि तऽ कतऽ जेबै? अरे, ओकर कनिया एते मन बढ़ू चढ़ू है। की भेलै? मंगला भैया के। कथी केलकै हन? देखियौ ने, अगना में बैठ के हाँ। मंगला के खीबै छलै। बताउ, एहनो होय के चाही? वएह पर एगो घंटी। चीज सुनू, अंगना में बैठ के खीबै छलै हाँ। तऽ दोसर तेसर के तऽ नहि खीबै छलै, अपना घर वाला के खीबै ए, छलै। अहूँ यौ, तऽ से तेहने पहिले छी। कहू, अहूँ मतलब की तेहने छी? तऽ खीबै के मतलब कि आँय? दूरो दरवाजा पर जा करके, चौराहा पर जाके खिएतै? चौराहा पर जाके आँय? अपना अंगने में खियल केना घेरल बेरल छै, टाट लागल इएह छै। ला घंटी काका बजले हन, बात कहलकै हन तऽ दुनू प्राणी मिल के ओकरा बेज्जत केलकै हन। बता बता। अच्छा, तऽ सुनू ने, अहाँ जे कहै छियै तऽ अहाँके कनिया नहि खिबैया? अरे, हमरा आँय? कनिया खिबे तऽ घर में खिबे। घर में कहियो खिबै छै। कताल खिबे कि हरदम थोड़ी ये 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 कऽ के खिबे तऽ है। अहाँके प्रेम ओतेक नहि अछि आ ओकरा ओते दुनू प्राणी के नहि, नहि, प्रेम हम बिना छै। प्रेमे के आँय? रहै छियै। बिना प्रेमे के रहै छै। बुढ़वा जमाना खयाल के तऽ अहूँ जमाने खयाल के हमरा जमाना बुझा रहल खयाल छी। के बात नहि है आब भौजी, सुनू, देखियौ। नया लोक भेलै, नया मॉडल भेलै, बुझलियै? तऽ नया रूल चलै है सब चीज के। तऽ नया फैशन रूल छियै। चले है तऽ कम से कम बापो के लिहाज करते, ससुरो के लिहाज करते तऽ कि आब नहि? बाप जे जेतै अंगना तऽ खोखी खखास कऽ कऽ नहि गेल हथिन, ओनाहिते उचलि गेल हथिन बूढ़ा तऽ से तऽ अपन काका के देखने ओनाहिते हेथिन। हुरंट टाइप के जाय के अथी रहे, तऽ सुर सएह रहे। बुझियौ, तऽ कक्का के नहि गलती दै छियै? काका आँय? के की करते? आब घर में खेते तऽ काका देखती ते? घरमे आँय? आ जे देखै वाला रहतै तऽ घरोमे चलि तऽ की करबै? ओहन ससुर रहतै तऽ आँय? हमरा विचार से काका ठीक करे छलै, बुझलियै? अच्छा। आ झूठे के ओकर पक्ष नहि लियौ लाली हाँ, भौजी के। पक्ष की हाँ। लै छियै? पक्ष नहि लै छियै, हमहूँ सब खाइ छियै, उएह खाइ छियै, हम सब नहि खाइ छियै? खाइ छियै तऽ आँय? ओना कऽ के खाइ है। तऽ ओना कऽ कऽ तऽ अंगना मे नहि खाइ छियै? हमर तऽ अमहर दियर दियादनी खाइत रहै छै, एनहर हम खाइत रहै छियै। तऽ अहाँके से तऽ मानि पहिले लिअ कहू। साइड में आँय? घर है, गली में घर है तब ने। अकर रोडे साइड में है, वो टट्टी फरकी जे ओकर है हाँ। से खुलले रहे है, ओनाहिते सनसनाइत देखाइत रहे है। यौ, तऽ टट्टी फरकी खुलल रहै छै तऽ अपना अंगना मे सब नांगट उघार रहै छै, बुझलियै? बस, एहन बात इएह जे अहाँ बात कहै कहली ने तऽ छियै इएह से, कक्का बुझलियै? कहलकै आँय? रे तोरे कनिया हो कि हमरो छलै आरो के है जे घर में बैठ के खोचा एना ओना करै छै तऽ अंदर कर, आ ई देखाबे के कोन जरूरी है? एतबे पर दुनू प्राणी लाली भौजी आ मंगला भैया दुनू बेज्जत कऽ देलकै बुढ़वा के। बताउ तऽ तऽ। बुढ़वा के चालि छलै बेइज्जती होय वाला, ताहि बेज्जत कऽ देलकै। बेज्जत, बुढ़वा के वएह जे चालि खोखी तही रहै। खकास कऽ कऽ जैतिहे तऽ अपन थारी लऽ कऽ घर चलि जैतिहे, से हमरा तऽ कहू लगे पहिले। अहूँ बुझाय आँय? भैया के हाथ से खाइ छी। हाँ, तऽ हम तऽ खेबे करै छी, हम तऽ अपने कहलियै हन, हम हुनका खिबै छी, ओ हमरा खिबै खेबे छथिन, तऽ ई करै कोन छी। जुलुम बात भऽ गेलै? हमरो तऽ आँय? कहाँ खिया दै छै हमरो मुँह के? तऽ अहाँके नहि शौख है, बुझलियै? तऽ नहि इएह जाके अहाँके नहि प्रेम आ छै, लाली हमरा भौजी के सबके सिखा प्रेम देबै कि अछि। और झगड़ा लड़ाई हम तऽ होतै। सिखेबे करबै, हम तऽ कहबै जे अथी बुढ़वा के सामने में खिया जे बुढ़वा ओहन देहन जर लोक बताउ, अछि तऽ अहाँके हम आइया, टोकली के कहबै घंटी काका ठीक है, अहाँ ओकरे खराब हमर साबित ससुर कऽ देखै रहल छै छियै। आबै छथिन खोखी खखास कऽ कऽ अबै। अपन भाइ सब गाँव घरमे घिना घिना कऽ दऽ देले है। एहन कई लोक भेल है। ओ कक्का। ऐ, आगा छलियौ तखन नहि टोकल होइ छलौ या। ओ नहि आइ, देखलियौ। नहि देखलियौ आइ। सीधा हुआ ने। सीधा हुआ ने, टेढ़ छियै हम आँय? कतऽ जाइ छह तामसमे? तामसमे कतऽ जाइ छ, कतौ जाइ छी की? तोरा की काज छौ? कहलियौ। हाँ। कहै छियौ आगे जे कहै के तऽ मुँह पर कहे, आगे पीछे नहि। घरमे जे रोज दिन रामलीला होइ छौ से नीक लगै छौ? आँय? रामलीला होइ छै? हँ, बेटा पुतोह जे हम जे अब रामलीला खोलने छियै राव, आँय? तू नहि रामलीला नहि छौ खोले, बेटा पुतोह करै छौ ने? आँय? कथी करै छै बेटा पुतोह? देखलियौ हँ। हाँ। आगूमे थारीमे भात दालि दै लए, ओकरा ओ खिबै, ओकरा ओ खिबै, एना कहि लोक केलकै गाँव घरमे। आहो तोर तो तोर पुतोह पूरा गाँवके नानी हो गेलो। आँय, ससुर पुतोहके लाज धाक नहि हो? तोरा के कहल कर? हँ। के पूरा कहल? गाँवमे तऽ हल्ला हो। कथी हल्ला छै? सब कहै छौ जे बाप रे, ओकर पुतोह बेलंगन रोडे पर चाहे दूरे पर बैठ जाइ छै, खाय लगै छै दुनू महाराज। पंचायतीमे जाते तऽ कहै छै हमरा एते ना हुआ एते ना हुआ पुतहु हियाँ माथा पर बेगर नुए धैले खाइत रहै छै अखन है। कहाँ गेलो तोहर बेसी बकर बकर तू अपना आँखि से देखलिया अपना आँखि से देखलिया रा अपना आँख से देखलियो तब आँय। कान के सुनले कहै छौ कि आँख से देखलियो तब कहै छियौ गेल छली हमरा अङ्गना हे ओने दोने दोकान जाइत रह बेटा रह पुतहु के खेबै आ पुतहु रह बेटा के खेबै आ रंग रसिया रह आ ए बुढ़बा ए, टोला में बा- ए हमरा पुतहु ए ना जा ए बाप के कहिए आँखि के इलाज करा देतो बुझले ना हमरा हो और बचपने में तू आँख के इलाज करा लग के आ इलाज एक करा। बार जान ला केतबो झाँपबो न तऽ झँपाइ वाला बात नहि हो से कह देबो एक दिन दू दिन के नहि जे तू झाँप देबो अपन बेटा पुतोह के है तऽ गलतो बात जे लोग बजतै तऽ हम विश्वास कऽ लेबै आँय हम ओते दिन अङ्गनामे जाइ छियै खाइते नहि देखले तू देख लेलही खाइत एगो बात पता बता तू बुढ़ापा क्रिया खा कऽ तोर बेटा पुतोह नहि करै हो रंग रसिया है तोरा कहला पर हम क्रिया खा लिए है क्रिया खा लिए खाली गाम घर के अरे रे गाम के हाँ। कथी छै मुखिया की सरपंच ना हम कला बोल हैं? तू ही ना जातो सबके दूसे ला रे तोर पुतोह एना करे हमर तोहर पुतोह एना पुतोह एना अखनी कहाँ ओना। गेलो तोर पुतोह ए जते उमर छौ ना ओते बे ज्ञान राख बाप रे अपना तऽ हैं? बुढ़ानी में लगा जरा पुतोह तोरा हथिये पर लेके घुमे तनते बड़े इच्छा तऽ रखतै नहि तरहती पर नहि रखतै हाँ अंगना में तऽ कान पारनी लेके दौगै छौ और दूरा पर आके पारनी लऽ कऽ बुढ़ा दौड़ैया। बनै छै अरे तोरा सबके आब कोनो काज नहि रहै छौ हो तोरा नहि कोनो काम छौ तऽ सबके अंगने अंगने घूम कऽ कहल घुरत छौ। कहल घुरै छौ कहल घुरै छौ आ बिलाइत सब पढ़ि कऽ आयल हँ अपना अपना कहाँ से बिलाइत पढ़ल? सब पढ़ि कऽ आयल हँ। हाँ जखन बियाह हेतौ ने हाँ। हँ तखन देखबो ए कहछो ने तऽ खराब लगै छौ जहिया बेटा पुतहु गुड़ खिलेतौ ने तहिया गाँवमे बड़ा नाम होतौ जे है, घंटी है, बुढ़बा है, के पुतहु है, ने कथी गुड़ खिलेतै रे? सीना मे ने है? गिरल करिया से कह दथियो की करबी ए तऽ की आधा करबी दिन साल के ना होतौ है, की जे करबी? घंटी बुढ़बा के पुतहु गुड़ खिललकै गाँवमे आ बेटा बिलनी जा, खोता रे तन रे बौगला बेकार तोहर माय बाप नाम रखलकौ चील कौआ रे तोहर चील कौआ तोहर के नाम बेकार जे कार कौआ जकाँ बजैया तऽ नन स्टॉप रहिते ने बैसते जाइया जे मन होइ छै से बजैया नहीं धिया पुता छै तैं छोड़ि देलियो नहीं तऽ अखन तैं घरमे चाह बैठियो ने बत्ती सी सुना ना निकालि देतियो तू केतनो छुपाबो ना हमरा सब पता चल गेल तोर बेटा पुतोह के करना हमरा तऽ जो ना बुझलह जो ढोल हो पीट दिया हाँ। जो गाम में दोनो की अखनी से जाते जे मिलते सबके कहबै घंटी बुढ़वा के बेटा पुतोह रोजे पर खा हाँ रोजे तऽ पर जो ना खाइ। खेतै नहि सबके खेतै कहबै, तू नहि देखो ना तोहू बियाह कऽ ले कही गली वहाँ जाइ छलियै तऽ कहलियै कनि भेट घाँट कऽ लै छियै कते दिन गेला भऽ गेल छलै अङ्गनोमे नहि छै लाली लाली बोलबो नहि करै छै दीदी भाई साहब ना तऽ बाजबो नहि करै छी की बात छै घर में चलिए घरमे कथी करैत रहै छै हरदम की हमरा सबसँ कहियै? कटिया चुट्टी उठल है केना बाप रे बैसू? चिउटी उठल है जे एकर बात नहीं जानै छथिन की जाइ छियै धोए ला अच्छा कहै छै जे हिनका देवर संगे एहिठाम बैस के अंगना में कोनो नहि छलैया तऽ कहलियै कि दुनू प्राणी खाइ छलियै एके गो थारीमे धऽ के धोहू पड़ै छै ने दू गो चारू मे खाइ छै लोक तऽ तऽ खाइ छलियै बुढ़बा एम्हर आके देखै छियै बुढ़बाके चाल चलन बड़ा खराब भेल जाइ छै की केलक है न खोखी करतै न खखार करतै न तमतमाइले चलि अतै आ जँ देखतै हमरा साँय बहके बैसल हाँ। नीक से हँसैत बोलैत देखतै तऽ एक थारीमे खाइत देखतै तऽ तऽ कोनो कोनो बहाने लड़ाइ ठान दै छै तऽ ओ खोखी कऽ कहती से ने उएह हमरा कलुआ बौआ कहलखिन हँ बुझलियै जे एना एना दुनू प्राणी खाइ छलै अङ्गनामे बैस कऽ आ घंटी कका चलि गेलै हन तऽ देखलकै कहै छै कि हन। नाक कान से पहिले कटबै कहू। छै साँय बह एगो थारीमे खाइ छै गाँवके लोग जानतौ तऽ किदनी भोज पानि काटि देतौ गाँवके लोग नहि खाइ छै साँय बह एगो तऽ खाइ थारीमे छै के नहि खाइ है सब खाइ छै उएह ने कहलियै हन कलुआके जे अहाँ नहि खाइ छियै दोसरके दूसै छियै से पहिले कहू ओ बुढ़वा जे पुराना खायल के लोक तऽ बुढ़वा आबितै तऽ खोखी खकास कऽ कऽ नहि अबितै नहि हमरा सबके बूढ़ा जाइ छथिन अङ्गना तऽ खोखी खकास कऽ कऽ नहि जाइ आ छथिन जे बेटी गोस्सा में पुतोहु की नाना कहलकै बुढ़ा या रहै छै। भात छोड़ देलकै आँय? अखने धलियै मोरी पर घर में गेलै या तमतमाइले शर्ट लेलकै या केने ने केने निकलि गेलै तकियौ मर्दाबा आँय आ बुढ़बा तक पाछू पाछू चलि गेलै कतऽ ने कतऽ ओ अबै छै आ बिख घोर दै छै घरमे आ चलि जाइ छै तऽ पेट जे नहि भरतै तऽ की करतै चैनसँ खाइयो लए नहि दै छथिन कि नहि से पहिले कहू कलियामे परोठा भुजिया बना दै छी तऽ ना नहि खेबै बुढ़बा हल्ला गुल्ला करै छै नहि खेबै ने उहे सखरी सब जाइ छियै धोए लए कहबै जे की कहै छै ओ पुराना जमानाके लोक छथिन तऽ आबै लए की करब घरेमे खायब बात ई नहि छै कि बुझलियै? अंगने भर के बात रहिती तऽ ने गमा गाही सबके रस्ते पर कहैत फिरै छी बुढ़बा तऽ जे बुझै वाला हमर लोक छै से पुतोहे बुझै हन हमर छै। बेटा हन हमर पुतोहे हन तऽ सबके राम कहानी जे कहै छथिन तऽ जे बुझै वाला हेतै से बुझतै आ जे नहि बुझै वाला हेतै से जेना कलुआ छै जमानाके लोक जेना भऽ गेलै तेनाहिते किरहांस करै छै आ हमसब छियै आबक जमानाके लोक मॉडल युग बुझै छियै एलै हन तऽ लोक संगे संगे खेतै नहि नहि तऽ खाइ छै तकर मतलब की आ ओ तऽ जमानाके लोक जेना छै कलुआ तेनाहिते बुढ़वाके पक्षदार होइ छै से कहू पहिले तेनाहिते गाँवमे सब रङ्गके देलक कैला अहाँ टेंशन लै एना में लेकिन हमरा मोन नहीं लगैया दीदी मोन होइया चलि जैती 6 महीना लए नहीं बैसल रहिती। कोनो आधार भातार संगे खाइ छलियै तकर कलंक भऽ गेल कि अपना सास संगे खाइ छलियै बैठ कऽ माँ के सास ससुर कहै छै कि बेटा पुतोह हमर हंसे बोले नीक जगह एगो थारी में खाए नीक जगह रहे की खुशी के लेल की की नहीं जेहन करै प्रेम छै बढ़े तेहन नीक की की रहतै नहीं ने। करै छै तऽ आँय? आ ई बुढ़बा के तऽ चढ़ले कमानी रहै छै न न कहे तऽ उ हमरा लाठी फेंक के मारतै। जबरदस्ती लाठी फेंक के मारतै अहाँके घरवला नहि तऽ छोड़ि देतै से कहू पहिले। बुझली? आँय? तऽ कहलकै कि बना के रख हम अबै छियौ जाइ छी बनाबै लए। चलू ने घरे जाउ बैसू। बनाउ गऽ हमहूँ जाइ छियै अपना घरे बुझलियै वएह कहलियै कनि बुझि आबै छियै जे की भेलै नहि भेलै से बुझलियै कहलक तऽ कनि टेंशन भऽ गेल अहीं लगमे तऽ आबै छी कतौ एबो करै टेंशन की छियै, से टेंशन कहू में ने तऽ पहिले। जीबे करै छी। आँय? एहि दुआरे जाइ छी आ फेरू ठीक छै। ओकरो कहलियै तऽ लगलै हन कटकटा के। ओ हो, ओ भैया सोना ये जान। हाँ तते ऐश मौज में रहै छ जाइ छ एकदम जेना घर में बड़ तोरा मानदान होइत होगा। तऽ मानदान हैत नहि तऽ की भौजी द्वारा होइत होता। तऽ किया नहि हेतै? आ कक्का के जे बेइज्जती कर छ बड़ नीक। तऽ बेइज्जती नहि करबै। एक बात बता बाप माय जे रहै है तऽ कथी लए रहै है? कथी लए रहै? कथी लए रहै कि बाल बच्चा के देखभाल करे लए। आब जखने बेटा पुतोह खाय लगे चाहे कोनो प्यार मोहब्बत करे लगे आ ओतऽ जे बीच में टपक जेतै तऽ ओकरा की करबै? बेइज्जती नहि करबै ठीक तऽ है कथी तोरे करबै? बात इज्जत मान करबै। लिया। आ बेटा कैला जन्माबे है लोग? आँय? कैला जन्माबे है? कैला जन्माबे? घर परिवार सम्हारे लए। सम्हारे लए। हाँ। आ बुढ़ारी में बेटा सहारा होय लए। सहारा होय। हाँ। तऽ तोरा सहारा होय के बदला उल्टे गाड़िए बात दै छ से तोरा नीक लगे? गाड़ी बात केना नहि देबै? ओकर चालि तेहन है तऽ गाड़ी बात नहि देबै। कथी ओकर चालि हो? की करे हो? अरे दुनू पति पत्नी ओकरा हम खिबै छै ओ हमरा खिबै तऽ बुढ़ा के देखल नहि जाइ है बताही। तऽ खाहू के एगो सीमा होय है। घर में किया नहीं खा छा जे अगना में खा छा? जा अगना हमर है घर हमर है तऽ कतऽ खायब? हमरा मन होतै तऽ चार पर चढ़ि तऽ के खायब। कक्का के दूरा पर घर बना दह कि दूरे पर रहते? अगने में सेहो तऽ ना खाए हो। मान के चलिए तऽ खोखी खेखार करतै ने। आ बुढ़वा के तऽ सब दिना आदत है ओनाहिते हुल दऽ चलि जाय के। हुल दऽ ताहिमे चलि जाय। ओकर की गलती? ई सब आ लक्षण खराब है ना। मान के चली कि देखियो लेलकै कि बेटा पुतोह खाई है एक थारी में बैठ के तऽ ओकरा घुरि के चलि जाय के चाही। हाँ ना ना ढुकि जाय आ कहे कहीं कक्का हाँ के खाय खा के ले मन होय खा तऽ ले तऽ खाय खाही के ला मन नहि आयल होता हो। अरे तऽ खाय के मन है तऽ हमरा कहतै ना तऽ हम आनि देबै घर से खाना निकालि के ओकरा दऽ हाँ, देतै। मान ल ठीक है खाय छल जेना एले कक्का तऽ फुर दऽ चलि जेतऽ घर में आ कहतऽ बाबू खेबऽ खाना या निकालि दै छियह। उल्टे कहाँ तुम झगड़ा लड़ाई केलह हँ, गाली बात देलह हँ, तू तऽ दै छह ओ अलग बात तोहर बहु दे हँ। हाँ तऽ देतै नहि जेहन ओकर चालि है बुढ़बा के दुनू तऽ के गारि तेहने बात चालि सुनै है। है। जेहन आँय? चालि है। एके गो तऽ बूढ़ सूढ़ बाप है। माय बाप जे रहै है तऽ बेटा पुतोह के प्यार मोहब्बत देखै तऽ करे जाय एतेटा होइ है कि देखे दुनू हम श्यामो में कते मेल मिलाप। उ तऽ आ मेल- हमर बाप तऽ देखी ला नहि चाहै है। उ चाहै है कि हम ओकरा बहू हम अपना बहू के मारिया बहू हमरा मारे से चाहै ओहन बात रहता तऽ कक्का शादिये नहि कऽ देता। प्यार मोहब्बत से नहि जरे है रहन सहन जे गलत करे छ ना ओहि दुआरे गोसाइ है बुझल? अच्छा तऽ अगना में खाइ छै तऽ बुढ़वा के दिक्कत होइ हाँ। तऽ ठीक है अब घरे में खेबै। हाँ घर में खा की? कोई दिक्कत नहीं। तब तब तक खुश रहते ना। आ आ जे- जे कहीं घरों में हनहनाल ढुक गेलै तब घर में कहीं जाए बूढ़ सूढ़ है घर में किया जेता? उ बुझे कि बेटी बूढ़ पुतोह वाला है, घर है तो घर में बूढ़ किया है, जेता? बूढ़ नहीं है उ बूढ़ के नाम पर कथी है देखा जे- काका बूढ़ सूढ़ भेले सेवा पानी दुनू प्राणी मिलके करहक बुझला? सबके घर में कनी मनी टना मनी होते हमरो घर में अरे होया हम तऽ करबे लेकिन करै अतेक नहीं होया तोरा आर जकाँ गुहा गिंजन टाइप दू के। गो ने चारि गो एगो बेटा एगो पुतोह है आँय? हाँ। बुढ़िया टीवी देख के चलि गेलै कहिया ओहिया से तऽ देखभाल हमही तऽ सब ने सएह करै छियै। बुझक एगो दोसर बाप के करतै? आँय ओकरो नहि नीक से रखबा तऽ केना होतै? आ एना करै छहक गाँव घर के लोग की अच्छा कहता? कथी नीक कहतै गाँव घर के लोग? खराबे हम समझे। दया नहि करै छियै बुढ़वा जे सुधरि जेतै ने तऽ हमहूँ सब सुधर छियै ओकरा हम कुछो नहि करै छियै। आइए हम छोटे भऽ के तोरा समझेलियै किया कोनो कारणे होतै तभिए समझेलियै। आँय? अरे समझेलही तऽ हम तोरो बात कहलियौ ने हम अपनो बात कहलियौ तोरो बात सुनलियौ बस भऽ गेलै ने। हाँ तऽ आइ से एहन दिक्कत नहि सुने के चाही मतलब हमरा कान में नहि आबे कि काका के कुछ दिक्कत दै छह से किया बुझला? हेतै? किया हेतै? हाँ से नहि होइके चाही। चलिए केहन बात कहलकै बुढ़वा सब एक बारेमे, रत्ती के- देखियौ तऽ काका हाँ हिनके खोजै छलियन बुझलखिन हमरा भेंटे भऽ गेलै। हमरा गोर लगै खोजै छियनि। छलऽ? हाँ हिनका खोजै छलियन। कथी लए खोजै छलऽ? आब कथी लए खोजबै एहन कोनो काम छलै तैं खोजै छियनि तऽ की जा तऽ कह ने कह ने कोन काज छौ? काज देखथुन ई छलै जे बेटा पुतोह जे अङ्गनामे बैठ कऽ खाइ छलनि तऽ देखलखिन तऽ खोखी कऽ दैतथिन ने से पहिले कहौथ। आ ई जे एनाहिते चलि गेलखिन आ देखलखिन एहि लए जे बात कथा कहलखिन हँ जेहन बेटा पुतोहके प्रेम रहतनि तेहन नीक रहतनि कि नहि से पहिले कहौथ। आँय आ एहि लए झगड़ा लड़ाइ करै छथिन से कहौथ पहिले। गुम छथिन आ हमरे दिस हमरा खा जेथिन की हमरा तकै छथिन? एकटा लाउड स्पीकर खरीद के नेने आबऽ बुझलऽ? हाँ। ओ लाउड स्पीकर लऽ लेबै आ जखन अंगना में जेबै ना अच्छा। हाँ, तऽ कहबै सावधान बुढ़वा रहा है। हाँ सावधान भोजन विश्राम करे के नहि जरूरत छै बुझलखिन खोखी कऽ के जे जेथिन तऽ लोक बुझतै जे हँ ए, आबै तोही छथिन सब एकटा आँय? नहि रे तोही सब एकटा जनानी छ एहिमे जनानी के आँय? मर्दानी के की भऽ गेलै से कहत पहिले कि लाज शरम बेच कऽ पी गेलैए सब लाज शरम लोक नहि बेच कऽ पी गेलै हन कक्का ई पुराना ख्याल के लोग भऽ गेलखिन अच्छा। बुझलखिन ई बुढ़िया संगे नहि खेलखिन तऽ हाँ। आब हिनकर बेटा पुतोह हम सब नहि नहि खाउ नहि से कहत हम पहिले। बुढ़िया संगे की आँय? बैस कऽ खेलियै हैं? देखियौ, तऽ जहन खेलखिन नहि नहि बुढ़िया तहन संगे हम बुझथुन चौक ना। चौराहा पर बैस कऽ आँय? खाइ छलियै अंगना मे हाँ बिछावन कऽ लै छलियै आ दुनू हाँ। बुढ़वा बुढ़िया खाइ तऽ छलियै कोन जुलुम अंगना मे खेतै तऽ कोन जुलुम अपना अंगना मे नहि खेलकै हे, दोसर संगे नहि ने हमर खेलकै से अंगना कहत पहिले घेरल बेढ़ल छै देखथुन एनहर से रास्ता तऽ टाट पर- लागल छनि ने से पहिले हँ, कहत तऽ टाट लागल छै हँ तऽ दुनू जे खाइत रहै छै ने तऽ लोक टाट फाड़ि फाड़ि कऽ देखै छै आ सौँसे गाममे जेम्हर चलै छी लोक कहै छै जे नवका कनिआँ जे एलह हँ हँ तकरा मंगलाके देखै छियै तऽ ई हमरा सुनऽमे नीक लागत तऽ सुनत ने एगो चीज टाट जे नहि छै आ अंगनेमे खाइ छै गर्मीके टाइम छलै अंगनामे खा लेलकै तऽ दोसर ओहिमे टाट लगा गर्मी आ देथुन एहिमे ठंडी से के पहिले कोन कहू बात छै? आ नहि होइ छनि तऽ हैं? एगो साड़ी टांगि देथुन एना कऽ अपने हाथमे काका सबटा छै एहि लए हम कैला टांगि झगड़ा दियौ, लड़ाइ करथिन हम हैं? टांगि दियौ। तऽ की हेतै ससुर छथिन टांगि देथिन तऽ बाप जुलुम रे सास नहि छै बाप। लोकके सास झाँपन दै भऽ छै गेलै आ ई ससुर छथिन तऽ यहाँ ने जनानी झाँपन हे, देथिन जनानी से कहत सबके पहिले हँ अपन गलती नहि सुझाइ छै देखियौ ई कोन गलती भेलै हमहूँ सब अंगना मे बैठ कऽ खाइ छी तऽ कहाँ एनहर हमर दियोर खाइत रहै छै एम्हर हम खाइत रहबै ननद ननदोसी खाइत रहै छथिन हँ तऽ तऽ कहाँ खा लड़ाइ ने होइ छै से घर पहिले वाला कहू मुँह में आँय? खुए तऽ आ आ तऽ ससुर खिएथिन एतै ने घर छी हैं? घरवला एक खिया दिन का बात दोसर छै आँय? एक दिन का बात छै तऽ जेहन खिबै छै तेहन नीक देख कऽ आत्मा जुड़ेतन ने जे बेटा पुतोह के प्रेम प्यार एहन अछि से पहिले कहू एहन आँय? प्रेम प्यार नहि चाही देखियौ। जे मौगी के नुआ साफ करतै ओकर देह जाँतै ओकरा तेल लगेतै माथ झाड़तै ई कोन प्रेम तऽ छै सब दिन नहि ने करै छै आब मोन खराब भेलै बेर बिपैत एलै दुनिया जहाँ लेल तऽ नहि करतै तऽ बनतै रहै छियै हम आँय? कि तों रहै छहक देखथुन हम रहै नहि छियै लेकिन हम गेल छलियनि घरे जाहि तरह हँ, से तऽ ई करै तोरा- छथिन तोरा ताहि तरह से सुनलियनि ने हँ, तै तऽ कहि तोरा रहल छियै कान में जे दऽ देने हेतऽ ने हँ। तोरा ओतबे बुझल छह देखियौ तऽ हमरा तऽ बुझलऽ ने? जेहा कहतै घर छियनि हिनकर दुआर छियनि हिनकर बुझथिन ई कि हम बुझबै से पहिले कहू हँ तऽ हमरे बुझऽ दऽ तों सब बेसी नहि बुझऽ हँ तऽ बुझत खूब कऽ बुझै छी। आहा आराम बुझाइ है खूब की कितनी हसरत है हमें औरी फोटिए ना औरी औरी पैर में के तुमसे दिल लगाने की पास में बाप रे बाप। आने की कहै छै खोखी कऽ कऽ नहि अबै छथि आब कथी करू आँय देखलिए देखलिए ना आँय घर में ढुक जाते तब खखार करतै उठू ना उठू ना बाप रे बाप की करू से नहीं जाने बुढ़बा के हे दाता दिन का कोनो खोली नहीं खाली छै जे लाथू बुढ़बा के टुटकी में अपना बैसा ले ए कान बहिर छ आँय आ कि बहिरे जन्मे ने छल मैं लोग खखार करै छै की कहलियै हे गिरते पर से ना खखार कऽ कऽ थूक दऽ दिअ मुँह पर सुनै छियै? आँय? बाप रे बाप। खखार नहि केलियै हाँ हँ एक बेर जब तोरा पता चलि गेला कि बेटा पुतोह अंगना में खाइत रहे बेटा पुतोह अंगना में सुतल रहे है तो ओते से हल्ला करे के चाही ना अरे खनखना ढुक जाइ छ सुतल छलै भर तो दिन देख लै छियै हैं? तकरा बाद की करै छै जे खोखी कर खोखी खखार करैये लोक सब जे कहै छै तकरा जे कहै छियै ई मौगी सब जे आबि आबि कऽ जे छै घरवाली के जे उपदेश दै छौ आ सीखै छौ आ से हमरा रास्ता मे कहै छौ या देखै लए बाकी आइए छलैया हम अहाँके मारै हाँ। छी गारि पढ़ै छी आँय? नहि की नहि करै नहि छी? नहि सबके गांव में प्रचार नहीं पूरा टोला मोहल्ला में की बुढ़बा जे बेटा पुतोह हमरा मारे है गारि दै है खाना नहीं दै है बुझियौ रे से मारि पूरा प्रचार रे मारिते तऽ बर्दाश्त कऽ लेतियौ अहिना चार चैला हाँ, खै लेबी ना बर्दाश्त कऽ लेतियौ लेकिन जे कुकर्म कऽ रहल छै ने बाप रे दुनूटा बाप। जे कऽ रहल कहन छै है ना, सबसे बना गई तू घर चल जो छुट्टा छुट्टा कऽ ले नहि, तब के करेजा नहि। ठंडा हो रे छुटम छुटा तू सब किया करबै नहीं बहू के मारिए पीछे तू- लगा डंडा से नहि, मारिए तू दुनूटा रह घर में हम ही अलग भऽ जाइ हाँ, जा छियौ। ना, चलि जा। बुझली ना चलि जा। अब हम ही तोरा सबके लेल भारी कहिया छियौ। एहन शुभ शुभ कम- के दिन अतै जे चलि जेतै महारानी के डोला में जे साँये बह रहबै हाँ आँय? ताकि तोरा जे छै साउस टांग पसारि कऽ जे छै ने देखै हमर छी हमर जेना हमर सैर अइते नहि हमर बेटा के हौ, नौकर ससुर भेटिए छह गेल कि छ देवर छह? नहि नहि आँय? नौकर भेटिए गेल छ ऊपरसँ नीचासँ जते तेल लगबाबऽ खाता लगबाबिह हाँ जतबाबिह सुनै छियै ने आइसँ बौआ तू सब घर में रह हाँ। हमर भोजन भात के कोनो तोरा सब कुछो नहीं तू चल जा जा दरवाजा पर नहीं तो हमरा तो दरवाजा- काशी चल जा हरिद्वार चल जा ओते पर सीताराम सीताराम कदुआ कतौ के कमांडर जेबै लऽ के चलि जा। कतौ जेबै आ जते सम्पति छै ने हमर बाप छियौ ने मरि जेबौ तब ने तोहर सबटा कोनो आश्रम में हाँ। जे हमर सेवा बर्दाश्त करतै हाँ, ओतै सबटा। कहियाथिन कि हाँ, कोनो मुँह में तकरा आग बाद तऽ जे गुह छै, दऽ देतनि हाँ, चल तकरा बाद कमाई है हाँ आ बहू के लला के जे छै एना के एना के हाथ में हाथ दऽ दिए ही आ दऽ के जे छै देखी, बाप के खूब किरदानी घूमी हाँ एकरा आग बाप के उहे किरदानी पड़ै है। भऽ गेलो आइ सँ गई तू ही एकर अथी बन जाई बहु बन जाई सबसे नीक ऐ, रहतू देखिए, तू एकर बहु बन जाई देखियौ तऽ आँय? आँ? रे, एकरा जखन मुँह में नहि हक ऐ, देबै निर्लज्जे भऽ मुँह में गेलै नहि हक दुनू देबै। निर्लज्जे दुनूटा भऽ गेलै तऽ ससुर के कथी धाक करबिही तू आँय? ससुर लाके छेबे छाने हाँ तऽ तोहू बेटा तू चाहै लायक नहि छह कि छै हमर अथी बनि आइ से जाय। तू बेटा जा चाहै छथि जा चाहै छथि एकदम मरि गेला तू हमरा लेल चूस अपने मरियो कोसल जेबै तऽ दबा कऽ हमरा जा। आगि नहि दिहा तू जा ना हाँ, आ हमरा संपत्ति पर कोनो आश नहि ए रखिहा की नहि सार के रखिहा। बेटा ये ते तकरा हमरा आग नहि बेसी भऽ गेल है बाप कि तोरा रे जकाँ कुत्ता बानर के देने फिरू तऽ चल सब दिन देखल दहेज जाय, चल।